केहन झाव में छला पठा देने हमरा। कते गली कुची है, गली कुची गली कुची जाइत जाइत हमर टंगरी। रे आय कतऽ गेल छलही? गेल छलै ओ सामान सब दिया बड़ विदाई। सर तोरे बड़ देखै छी आजकल सर ई अपन ईमानदारी पर है। बम बम घर वाली के नया के सर फोन टका पीट निकल जे बुझ जाओ। गंदा दिमाग में नहीं गंदे सोच अभी, बुझला कि नहीं? हम ओहन आदमी नहीं छियै। ओरे सर सतवर्ती धिया बुझ बनै छै आय, ओनाहिते ओहन नहीं रहत, ओनाहिते सर परनिया के पटा के भागि गेल रहली। आब वो अपने से हमरा पर लाइन मारे, वो ओते बात छोड़ा आब। से अपने से तक तू तो सर लाइन नहीं मारे लगल। आ बेसी हमरा लाइन नहीं बता, बुझला कि नहीं? दोस्त नाते से दोस्ती भेलै, बुझला कि नहीं? आ वो हमरा देवर मानी तो, लेकिन ओकरो हम भौजी मानी छी, बुझला कि नहीं? आ बेसी हमरा लटर फटर नहीं बाजा, जहिया से तेजा। सर हम नहीं बुझै छियै, एक नंबर के लबरा छै ओहि सब तोरी वाली के दिमाग के ना जे केना रखने है अपना घर में। भगवा देते तो नहीं होतै, कहलकै जे my my छै। मम्मी नहीं हो घर, चलि गेल हँ। कतऽ गेलियै? एगो अंडे गेल बाजार दिसन, बैठू ना। बाजार दिसन गेलियै? हाँ। कतऽ गेल छली बुआ ओनी? गेल छलै ओ सामान सब दिया, नुआ और लड्डू मुंगबा सब छलै से। ये तभी नुआ देन छल मम्मी विदाई ला, से नुआ के छियै दिए गेल छलियै? हाँ। ए ठीक है, हम लऽ कऽ अबै छी पानी। होते लके दोस्त कतऽ गेल है, अंगना में नहीं देखै छियै। लू बुआ पानी पी लू। लऽ एलियै? हाँ। जा। कहलियै गिलास पानी हमरो देते, हमरो प्यास लागल। लू ने दोस्त, पी ने तऽ। ए पीउ ना अहाँ, अहाँ तऽ ई तऽ ओही सब ने छलियै, थाकल छी ने, गेल छली दूर, नहि पीलू अहाँ। से बात। हाँ पीउ ना। आहा। ओकरा पियास लागल तऽ भगवान गोर हाथ नहि देने से नहि पी सकै है से। दोस्त दोस्ती नहीं बुझाइ, झगड़ा लाग रहल है। साला आइ हमरा हमरा बंगाल वाली कन्या के याद आ गेल। एक बेर कथू रहलियै कहैत मुँह से निकलि जाइत रहलियै, एक सेकेंड में हमरा लेल तैयारी रहलियै ओ कऽ। हमरा माय के की ललसा लागल रहे जे हमरा चौथा बियाह बौआ करवा थाकल देबै। छियै? नहि, टंगरी दुखाय। ठीक है, हम बिछा दै छी तऽ अहाँ बैठू ना। अच्छा अच्छा, शादी मैंने किया, मजा कोई और ले रहा है, गाय मेरा दूध कोई और ले रहा है। अच्छा कलजुग के नियम है। ठीक है, हम जान दै छियै। ए छोड़ि दे ने दोस्ती ने। ई दोस्ती ने अहाँके लागै छै भौजी? कहू ने भौजी, ओ बुढ़बा से तऽ अहाँ बच्चे छियै आ भौजी ने कहि के दोस्ती नहि कहै हमरा। ए हमर बात सुन सुन, जते जतनती करैत रहबे कि मर्दवा के तोरा कुछ भूखो लागल हो, नाश्तो पानी चाही से ध्यान न हो। भूख लागल तऽ जायब खाय की, केकरा नहि सुनबै छै? जाउ ने, खाइ नहि सकै छी अहाँ? ठीक है, जेबे करै छी ने हम। जाइ नहि होई। केला दोस्त जोरे अहाँ झगड़ा करैत रहै छी, खाए ला दे तऽ कथी भऽ जेतै आइ? ओन बड़रा मुख वाला जोरे के बोलते? आब दुनू के दुनू प्राणी खाली झगड़े करू, मेल मिलाप से कहियो नहीं रहो। छोड़ू ना ओकर नाम चिंता, छोड़ू ना, केला ओकर नाम चिंता लै छै? सुनू ने एगो बात, कथी कहै छी हम? कथी कहै छी, कहू ने। हाँ हाँ बुझि गेलियै, आइ दिनसँ हम छौरी मौरीके चक्करमे नहि पड़बै। की बाप रे, पूरे कंगाल भऽ गेली की नहि पूछ। ए, यौ देव दलाल। हाँ कहू, की बात? हे, फोन राखू ने मर्दे, तोरी भला में अहूँ लेकिन भसरंग गंडे छी। कहलियै कनि मनि 50-60 हजार रुपया के एकदम जरूरी भऽ गेल, एकदम खाँचो, कहलियै देल जाओ, ब्याज सहित अपने के हम लौटा देब। देखियौ, हमरा लग तऽ नहि अछि, बुझलियै ने, लेकिन अहाँ कहबै ने तऽ हम दोसरोसँ कतहुसँ हम उपलब्ध करा देब। बड उपकार हेतै मालिक, बड उपकार हेतै। हेतै। ओनाहिते अपने के देव दलाल कहि के पूरे चौगम्मा में चर्चा है। लेकिन एकटा बात और अपने बारे में सुनने छी। कथी? अपने कहा ने दलालियो पे कारी करै छी, दलालियो पे कारी। कथी? हम नहि बुझलियै अहाँके बात। ए बाप रे बाप, अपने एते बुझल सुझल भऽ के एकटा मालिक कहबा का कहै छै आ तब कहै छै। कहलियै अपने कहा ने ओ छोड़ियो मोगी वाला खाने दलाली पे कारी करै छी तऽ दे दो, ओना नहि बजू, बुझलियै ने। सुनल जाउ ने, 5-10 हजार हमरा खर्चो करऽ पड़तै तऽ हम करबै। दिल्ली मे हम बड उड़ेने छी, अहाँके बड उड़ेने छी। देखियौ, एन्नंग जे अहाँ बजै छियै, बूढ़ सूढ़ भऽ गेलियै, बुझलियै ने, जाके आ सब तरी वाली काकीके कहि दे, बुझलियै ने, सबटा मोछ नहि उखाड़ि लेलक बूढ़मे तऽ फेन कहि दे, बुझलियै? एको दिन बजैके अहाँके तमीज यऽ कि नहि यऽ? हे मालिक, हे हे गलती भऽ गेलै, हे ई बात हुनका नहि कहबै, बाप रे बाप, नहि तऽ अहाँके उखड़ि लऽ कऽ हमरा छाती के जा कुटि जा देत। बूढ़ भऽ गेलियै, नाक लगली जा। सुनल जरा पैसा भऽ जेतै ने पैसा। तऽ एहन 4 बजे अहाँके तऽ हमरा पैसो दैके नहि मन करैए। हम सोचने छलियै कि दोसर लग से उठा के अहाँके हम हे, मिला देल जाओ, मिला देल जाओ। ई बात नहि बजल जेतै, ई बात हेतै हेतै, हम सोचै छियै। जाउ जाउ जाउ। हेतै हेतै मालिक, तऽ कनि लगायल जेतै जोगाड़। हेतै, हेतै, हम घर बड गुणगान गबै हेतै मालिक। हलामे देबो दलाल, लेकिन बाप रे बड़ा फिरा के रे रे कतऽ मुँह कान सुठियो ने जा रहल छै। अथिया ने सौश्री, कथी भेलौ, कथी भेलौ बेटा रे? कथी होते बाबू? आय हम कहै छियौ, तू जे हमर बियाह करा देलन, हाँ, हमर घर वाली कम, भुला के घर वाली ज्यादा। रे सौश्री, कथी बजैत रहै छै? जा मन से सनक चलि गेलही ग। बोलियो ने, बोलियो ने हम बाबू, हमर घर वाली है हमर गोर जततै, हमरा ला पानी लाइत कि साला भुल्ला के गोर जतित रहै छै, भुल्ला के टहल करै छै, बुझला बाबू? रे बम बम रे, तोरा पर हमरा एको रति विश्वास नहि लागि रहलै। सहिए कहै छै कि तोरा कोनो भरम तरम भेलै गो? हाँ, आँखि से देखल चीज भरम हो जाइ छै, बुझला बाबू? हम तोरा अभियो कहै छियौ, हमरा एहि जाल से तू छुटकारा देबा दा, बाबाजी बना दा हमरा, बाबाजी बना दा। रे रे, तोरा मन होइ छौ कथी यह हाल से कुल के समाप्त कऽ दी? नहीं तो कह तो बाबू, घर वाली हमर आ सेवा बान के उ साला करत। बेटा तू टेंशन नहीं ले, तू साफ टेंशन नहीं ले। चल अखन हमरा जरे, चल अखन हमरा जरे। एहि सार भुल्ला के अखन ते हम गरई बना कऽ आ सार के पोखरी में आ नदी में नहीं हेलेलियै तऽ हमरो नाम चुगल। अरे दादा रे दादा, गूगल ने, गूगल ने, चल चल। हमरा जलन होए लागल है, जलन। हम कहलियै ने घुमल नहि हेतै जेनाइ तऽ नहि हेतै जेनाइ। अरे आ तू केना तैयार भऽ गेली चढ़सी ना? हमरा से पूछो गेलियो कबे से माय जियो कि नहि जियो? गे माय, दोस्ती नहीं कहै छलै हम घूमी जायब तऽ घूमी जायब। जेबै तऽ माय कथी भऽ जेतै? कोनो जरूरत नहीं है जाए के, बुझला कि नहीं? जब तू घुमै ला तोर भैया सब जे कहूँ देख लेता आ कहूँ लए के चलि जेता तऽ खिसियाल से तऽ नहीं आबे देता, तऽ कथी करबह तू? हम थोड़े ने जेबै ओनी से, एंडे से चलेबै घूम के। जरूरी नहीं है, कोनो बहाना तना नहीं चलता, बुझला कि नहीं? घरे रह, बुझला कि नहीं? हम थोड़े ने असगर जाइ छी से भुल्ला के लगे जाइ छी ना। भुला के लगे जाइ छै, तोर मतलब कथी? कोनो जरूरत नहीं भुला संग जाए के। के घूमे घूमे तुम्हें के प्लान हो? हाँ हाँ, घुमै ला भुला संग जाइ छलै आ कहूँ देखते के भैया तऽ कथी करते? देखलो बाबू, कथी रहलियो कहै, साच रहलियो कि न कहै? सरला। हमर बहु कम, भुला के बहुत ज्यादा है। ये रौ सौश्री रे, हम नहीं जनने रहिए रौ कि घर में एकदम जहरीला नाग पानि के रखने हो करकिया। ए कथी बजै छी अहाँ सब? माय, हम कथी कहै छियो, घर में अब सब चीज ठीक हो गेलो, तोरे अनुसार से सब चीज पूरा घर चलि रहल है, बाबू से लेके हम तक तोरे तोरे बोली पर चलै छी। हाँ। आब एहि घर में हमरा सबके रहे देबे के हौ तो दोस्त के कही अपना घरे चलि जेतै, ठीक हौ? ए दोस्त के बते भला आदमी से कहते ई सार के धक्का मार के कंठ पकड़ के सार के बिल्ला हे हे, त ये से ई सार कुड़ा आँख वाला के हाँ, हाँ। एकदम शंका लगे छल का। बेसी ने बाजू, बुझलियै कि नहि? बपजट नहि, अहाँके धक्का मारि के निकालि देब हम देखा घर तऽ से। बाबू। हे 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 हे, झलकली मुंह वाली ये नहीं बाजू। कथी कहलियै? सार कथी कहलियै? ए दूध दूध रे हमर बेटा हाँ। आ पीते उ पीती सार। सार दूध हमर आ पियती बिसरि सार। गेलियै, बिसरि गेलियै ककर फाट में रहै छियै, ककर फाट में रहै छियै, बिसरि गेलियै? अपन फाट बेच देने छियै, बुझलियै कि नहि? हमरा तऽ मजा आ रहल है जे ने हमरा ई सब आनलखिन घीच के, तें से हम उड़ी बीड़ी लगा के छोड़बै हम। तोहर फाट में हौ न पड़ल माय, तोहर फाट में? हाँ, हमर फाट में। तो ठीक है, तू ही तीनों गोरा घर में रह आ हम आ हमर बाबू दोनों गोरा हम सब घर से चल जाए, चल। रे रे रे, चल जेबे खेला रे, चल जेबे खेला। अखन त तू हिया केला है जेती रे? तोहर बाप पहले चुगल ठरा, अरे दादा गूगल ठरा है, जम्मा के सिस्टम में उड़ी बिड़ी लगा देबे। अरे हे, हम हे। उतर गेलिए त हे चुगला, अहाँ सबके भेल के कथी से कहू न तऽ कहि ले तो किए न छी दुनू बाप बेटा, कथी भेल अहाँ सबके से कहू न। कथी भेले से हम ये कहै न, छी। कथी भेल? ई केकर घर वाली है? तोहर घर वाली। तो ओकरा कला गोर हाथ जतित रहै छै, ओकरा कला चाय पानी लेके दै छी गे? गोर हाथ जते छलै। हम कथी कहै छियौ, एहि घर में हमरा राखे के उधर राख आ न तो ओकरे रखबे तो ओकरे राख, हम बाबू एहि घर से निकली चू जाइ छियौ। अपने मने घर से निकलबे आ जेबे कतऽ भीख मंगेला? हे, भीख। आँय? घर से केला निकलबे? ई घर दुआर अपना सबके नहीं है। जा जा, ई तीनू करते से आशा है। तीनू करे के बात नहीं छै, बुझलियै कि ना? आ मान के चलू थाकल हेतै, गोर जाइत देलकै तू कोन बड़का भारी बात भए गेलै हमरा से कहू। आ एकरा कोनो वैल्यूशन नहीं करे है, जीरो बराबर वैल्यूशन करे है बम बम के। कथी वैल्यूशन के बात करथिन बाबू? हम तऽ खाना सब बनाइ दे छोरा खाइ ला देबे करै छी, तऽ हम कथी करी? कहथिन कहथिन तऽ ओकरा हम आरती उतारी आइ आ गाड़ी में जाके छिपा लके थाली लके आरती उतारी हम। ले माई, एते बात होई तो हम चल जाइ छियौ। चुप, तू दिमाग नहीं चलो, बुझलियै? तू घर जो, घर जो। बम बम यहाँ सुन, हम तोरा समझाबै छी, बुझली? ई बात सब जे तोरा दिक्कत हौ न हम तोरा समझा कऽ कहै छियौ, अहूँ बेसी बेटाके पक्ष नहि लू। जा जा कनिया, तू जा, दिमाग नहि छोट मोट रोल पे पिता जाइ छै। चल कनिया। हाँ चल ना, हमरा न निमन लगे।